देखियौ, अहाँ सबके हम देखा रहल छी कि कोली हिल्स पर की की बेच रहल छी। बाजार छियै, जेना अपना आरके महावीर जी स्थान के पास नहि बेचैत रहै छै का ओ बहुत सी बहुत सा सामान पूजा उजा के लिए, तेनाही एतऽ भी बेच रहल छै का। हम देखबै छी कि कहै छी, ई बाजार छियै कोली हिल्स के। सबसँ पहिले जे कोली हिल्स पर चढ़बै ने, ओहिके सबसँ पहिले इएह बाजार अहाँके मिलत। आओर एतऽ जे बाजार सब देख रहल छियै, सब बाजार जेना अपना आरके महावीर जी स्थान के पास नहि बेचैत रहै छै बहुते चीज लऽ कऽ, तेनाही बेच रहल छै। देख रहल छियै अहाँ सब, ई देखियौ की की बेच रहल छै। हम अहाँ सबके देखबै छी। एहिमे से हम बहुते तऽ नाम भी नहि जानै छी। जेना देखियौ, धनिया, ओन्ने राजमा अहाँ सब देख रहल छियै। ओ की छियै पता नहि। ओन्ने देख रहल छियै, ओ हमरा पता नहि यऽ। ओ काजू किशमिश, काजू छिकै किशमिश, पता नहि हमरा। एन्ने देखियौ, राइ, मेथी यन शायद, ई सौंफ, ई जीरा, मूँग आओर ओ बड़का वाला मूँग के की कहै छै, हमरा नहि पता यऽ। दालि देखियौ, एन्ने मरीच, ई गोट, अपना आर गोट कहै छियै एकरा मैथिलीमे। एन्ने मड़ुआ, तिल, तीसी। आ ई देखियौ, ई ने चाउर छियै, चाउर। देखियौ, ई ललका वाला चाउर देख रहल छियै। आ ने ई वाला चाउर ने मुरहीमे बहुत की कहै छै का उपयोग भऽ होइ छै का। आ ने देखियौ, ई दुनू की यन, हमरा नहि पता। आओर ओन्ने देखियौ, करिका वाला चाउर, ई जे देख रहल छियै, करिका वाला चाउर छै। ओन्ने मौसरीके दालि यन, ओन्ने काबुली चना यन, ओन्ने बोतलमे भरि कऽ किछु किछु बेच रहल यन, ओन्ने मिरचाइ, ओन्ने देख रहल छियै आओर चीज सब भी बेच रहल छथिन। आओर ई दुकान छै का, देख रहल छियै यहाँ सब। एहि दोकानमे बहुत किछु बिक रहल छै। एना देखियौ, एन्ने देख रहल छियै, ई एकरा की कहै छै का पता नहि यऽ हमरा। जे की कहै छै का अथी खाना उना बनबैत हथिन, ओकरा तऽ जरूर पता हैत। तऽ अहाँ आर कमेंट जरूर कऽ देम, ई की छियै। आओर ओन्ने मरीच आर सब किछु, तेज पत्ता यऽ। ओन्ने ओन्ने बोतलमे भरि भरि कऽ किछु किछु बेच रहल छै। ओन्ने काजू यऽ, काबुली चना यऽ, बहुत चीज हम नहि जानै छी। अन्य पहाड़ी एरियामे ने ई वाला कुर्थी बहुत होइ छै का। ई जे काला काला देख रहल छियै डिब्बा जाहिमे रखल यऽ, ओ कुर्थी बहुत होइए। आओर ई की छी, हमरा नहि पता। आओर एन्ने भी बहुत यऽ। आ ई देख रहल छी, ई हमरा उंगली सीके लाल लाल थोड़ा सा ई बीचमे ललका डिब्बामे, ओ छियै चूड़ा। आओर ओन्ने लौंग आओर एन्ने आदि आर बहुत किछु बेच रहल छै। एन्ने देख रहल छै, जेना अपना आरके बहेरीमे नहि बेचै छै का, तेनाही बेच रहल छथिन। सकै छियै, पन्नीमे भी भरि भरि कऽ रखल छथिन, तौल कऽ आ बेचथिन। ई शायद कुर्थी छी, करिका वाला जे देख रहल छियै ने, ई शायद कुर्थी यऽ। आओर एन्ने राजमाके दूगो वेराइटी यऽ, देख रहल छियै, एगो ई, एगो ई। आओर उ कोन छी के, हमरा ओते नहि मालूम। आओर हम अहाँ सबके बता दी कि हमर मैथिली थोड़ा कमजोर यऽ, तऽ अहाँ सब एडजस्ट कऽ लेब। ओते हम सहीसँ तऽ नहि बोलि पा रहल छी। सकै छी अहाँ सब, एहि डिब्बामे ई पत्थल पत्थल वाला की छियै, हमरा नहि पता यऽ। जे देख रहल छियै, अहाँ सब कमेंट कऽ कऽ जरूर बतायब, ई की छियै। आओर ई देखियौ, ई की बेच रहल छथिन। आओर ई की छियै, ई जे देख रहल छी, ई आओर ये आओर ई।